नमस्ते, प्रणाम, जय मिथिला। हम सचिन झा अपने समस्त श्रोता बंधु के प्रणाम करै छी। आइ सुन्दरसँ नुनगर चहदगर आइ अहाँ सबके चुटकुला हास्य व्यंग के पिटारा लऽ कऽ उपस्थित भेल छी। आओर किछु अहाँ सबके नीक लगतै तऽ लाइक कऽ दियौ आओर जकर कनिया नहि भागल ये सेहो सब्सक्राइब कऽ दियौ। आओर अहाँ सबके एकटा सुन्दरसँ हम अहाँ सबके चुटकुला सुना रहल छी। कनियाके दुलारसँ कहियौ तऽ नहि मानत, कनियाके दुलारसँ कहियौ तऽ नहि मानत, कनि डाँटि दियौ तऽ झूठेके कानत, कनि डाँटि दियौ तऽ झूठेके कानत, झूठोसँ तारीफ कऽ दियौ ने सासुके, सुखला रोटीके बदले तरुआ छानत, सुखला रोटीके बदले तरुआ सानत। एकटा सुन्दरसँ भौजीके लेल हम अपने सबके सुना रहल छी। अहाँ ये हमर भौजी, अहाँ तऽ लाल साड़ीमे तऽ कमाल लागै छी। ये हमर भौजी, लाल भौजी, अहाँ तऽ लाल साड़ीमे तऽ कमाल लागै छी। अहाँ जखन मिथिलामे अबै छी तऽ अहाँ तऽ बेजोड़ लागै छी। ये हमर सुन्दर भौजी, अहाँ सबके कनिको नीक लागल है तऽ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी और नव नव चैनल के विजिट करैत रहू। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी। हम अहाँ सबके एनाहिते वीडियो सब अनैत रहब। धन्यवाद।